सागर से गहरा है प्यार हमारा तुम्हारा। हम मर जाएंगे जी नहीं पाएंगे, हम मर जाएंगे जी नहीं पाएंगे, साथ यदि छूटा तुम्हारा तुम्हारा तुम्हारा। सागर से गहरा है प्यार। मंगरवा, मंगरवा भैया, अब की होता है अब? हे भगवान! घर से तू पढ़े ला निकलली ही और पढ़नाइ छोड़ कऽ एहि छोड़ा साथे इम्हर उम्हर बौआ रहल छी, ओहो ओहि लड़का साथे जे लड़का के बाप अपना ओतऽ खटै छै। हैं, एहि नौकर के बेटा साथे तोरा बौआइ में नीक लगै छौ? आँय, अपन बाप के, अपन दादा के, अपन घर खानदान के इज्जत प्रतिष्ठा, नाक कान सब कटा देलही तू। हैं, तू घर से की कह के निकलल छली कि भैया, हम जाइ छी पढ़ऽ के लेल? और इएह पढ़ाई भऽ रहल छै? आँय, इएह पढ़ाई भऽ रहल छै? आँय? भैया! मंगरवा भैया, मंगरवा, उठ। चोट तो नहीं लगलो तोरा? किछु नहीं। भैया, ये बात हम तोरा से आज तक छुपा के रखने चलियो, लेकिन आज तोरा हम साफ साफ कह दिया कि मंगरवा से हम प्रेम करे छियै। ओहो आइ से नहीं, कई साल से प्रेम करे छियै एकरा से हम। और बात ओतबे नहीं छै, हम जिंदगी में कभी हमर शादी होता तो एकरा से करबै और दोसर के से नहीं। सर, पैर के जूती में पैरे में नीक लगै छै। अगर पैर के जूती माथा के पाग बने तऽ शोभा नहि दै छै। ताहि दुआरे अपन स्टेटस, अपन औकाइत, सब किछु देख कऽ आदमी के अपन रास्ता चुनबाक चाही। तू जे अपन रास्ता चुनले हन, बिल्कुल गलत रास्ता चुनले हन। हम चाहै छी कि तू एक बेर और तोरा सुधरऽ के मौका दियो और तू एहि लड़का के बिसरि जो और अपन कैरियर, अपन पढ़ाई पर ध्यान दे। हमर प्राण हमर शरीर के छोड़ सकैया, मुदा हम मंगरुआ के नहीं, मंगरुआ के कहियो नहीं छोड़ सकै छी हम। देख, तोरा हम बेर बेर समझा रहल छियो, अखनो तू समझ जो। ई ने होई कि हमरे हाथे तोरा मर्डर हो, हमरे हाथे तोरा मर्डर हो और दुनिया वाला ई कहे कि एक भे अपना बहिने के खत्म कऽ देलकै। ताहि दुआरे देख, जो और पढ़ाई पर ध्यान दे तू। जान ले के त लहला मार द हमरा, मरला तैयार छियै, लेकिन मंगरुआ के छोड़ला नहीं, एकरा नहीं छोड़बे हम। तऽ ठीक छै, तऽ ठीक छै, तोरो मारबो और तोरा ई आशिक के भी मारबो, तोरा ई आशिको के मारबो। तू अगर चाहे छै कि तोरा आशिक हम किछु नहि करियै, तऽ एहि समय तू हमरा नजर से दूर घर पर चल जो। भाभी इंतजार कर रहल छौ तोहर, नहीं तो खून कऽ देबे एकरा। तू चल जो, चल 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 एतऽ सँ। मंगरुआ, चल जो तू, चल जो अखन। गेले तू एतऽ सँ, चल। गोपी! ई सर हमर इज्जत के साथ खेललक हन आ एकर जिंदगी के साथ खेलबै। आह! सार कही के नहीं तन, तू हमर घर के इज्जत के साथ खेले छले हन, इज्जत के साथ। तू हमरा घर के इज्जत के साथ खेले छले हन। हम तोहर सार जिंदगी के साथ खेलबो, जिंदगी के साथ। से मार मारबो, से मार मारबो कि तोरा छठी के दूध आ याद दिएबो। और मोहब्बत करबे और प्यार करबी। पहिला बेर छै जे तोरा हम अधमरा कऽ के छोड़ि रहल छियौ। दोबारा अगर हमर बहिन के इर्द गिर्द भी अगर घूम ले तो सर जान से मार देबो, जान से। फोफी दाय किया कान रहल छियै? भौजी, भौजी, हम मार देते मंगरवा के, मार देते। मंगरवा के मार देते? किया मार देते मंगरवा के? देखियो न भौजी, हम पर के हवे चलिए मंगरवा साथे और रास्ते में भैया देख लो के हमरा ओकरा साथे, हमरा तो ओतऽ से भगा देला, लेकिन मंगरुआ भैया लग में चले है। हमरा हमरा लगैया कि भैया मंगरुआ के जरूर मारते। किया भैया ओकरा साथे अहाँ के देख लेलक की? हाँ देख लेलक, हमरा तो घर भगा देला लेकिन मंगरुआ के पकड़ने चले है। मार देते मंगरुआ के भैया। 36 दिन हम अहाँ के मना कैली, भैया अहाँ के मना कैलक ओहि छौड़ा के साथे ने कतौ घूमेला ने कतौ जायला, त कोन जरूरी छलै छौड़ा के संगे जायला? आँय बढ़िया करते जे छौड़ा के मारि देते। हाँ अहाँ के तो पता है कि मंगरुआ से हम बहुत ज्यादा प्रेम करे छी, अगर ओकरा कुछ होते तो हम जी नहीं पेबे भौजी, अगर ओकरा कुछ होते तो हम जी नहीं पे। चुप रहू, ना अपना जात के छै ना अपना बिरादर के छै, आ वही लड़का से हम प्यार आ मोहब्बत करे छियै। आँय यहन कभी नहीं हो सकलै या। अहाँ तो भैया ई बात के मानत काहे त गाड़ी तुम कब ओहि लड़का से कभी अहाँ के बियाह शादी नहीं हो देत। अपना तो मार खते त खते साथ में हमरो मार खियते। अब वो आबते मातर हमरा से पूछते कि तू फोफी के ख्याल किया नहीं रखै छी, ओकरा समझावे बुझै छी कि या नहीं। आँय अपना चक्कर में हमरो मार खिया देते, हमरो मार खिया देते। भौजी प्यार केकरो से जाति पूछ के नहीं होइ छै, प्यार केकरो हैसियत तक के नहीं होइ छै, अरे प्यार तो दिल से होइ छै, जे कि हम मंगरुआ से करे छी दिलो जान से, ओकरा से दिलो जान से प्यार करे छी और वो हमरा से। अगर हमर शादी कभी भी होते ना तो मंगरुआ से, चाहे एहि के खातिर अहाँ सब राजी हो या ना हो, हमरा कोनो फर्क नहीं पड़े है। हमर शादी जब होते तो मंगरुआ से होते और केकरो से नहीं, केकरो से नहीं। ई अपनो मरते आ घर में सबके मरबते, सबके मरबते घर में। घंटीलाल कहाँ छी अहाँ, कहाँ छी? मालिक प्रणाम मालिक। हे प्रणाम आ नमस्ते छोड़ू, अहाँ कहलो हन कि शुक्र करू कि अहाँ अहाँके खर खानदान हमरा ओतऽ खटल यऽ, सब दिन अहाँ सब खटलू हमरा ओतऽ, बस उएह वजह से आइ अहाँके जान बकैस रहल छी, नहीं तऽ पूरा घर में पेट्रोल छीट कऽ आगि फूकि दैतहुँ। मालिक कोन एहन गलती हमरा से भऽ गेलै मालिक आ जे हमरा घर में अहाँ आगि लगा हम- गलती गलती अहाँके बेटा एतेक पैघ केलक हन कि ओकर सजा सिर्फ मौत छै, मौत। लेकिन सिर्फ अहाँ खातिर हम ओकरा बकैस देलियै हन। मौत? बस ओकरा अधमरा कऽ कऽ हम गाछी में छोड़ि देलियै हन, लेकिन दोबारा अगर ओ गलती केलक तऽ बंदूक के गोली के हम रोकि नहि पायब। मालिक, मालिक की एहन गलती हमर बेटा केलक? गलती? मालिक की एहन? जमीन पर रेगो वाला कीड़ा आसमान में उड़ऽ के सपना देख रहल ये। आसमान में? ओ बिसरि गेल, ओ बिसरि गेल अपन हैसियत, बिसरि गेल अपन औकात। अपना बेटा के अहाँ औकात बतैयौ, ओकरा औकात सिखैयौ, ओकर हैसियत सिखैयौ कि ओ कहाँ के वारिस छै और कतऽ नजर उठा कऽ देख रहलै हन। ओ हमर बहिन के साथ में नैन मटक्का खेल रहल ये। लैंड मटक्का के खेल खेल रहल ये। हमर बेटा आइ ओकरा अधमरा कऽ के छोड़ि देलियै हन और आगे से अगर दोबारा अगर उ पकड़ल जे गोली ई बंदूक के हर एक गोली ओकरा छाती में जेतै आ छल्ली छल्ली कऽ देतै और बाद में ई उम्र में अहाँ के अपना बेटा के चिता जराबऽ में बहुत दुख लागत। नहीं मालिक, हर काम नहीं करब मालिक। हमरा जिंदगी के एक सहारा बेटे टा है मालिक। अगर ओकरा मारि देबै मालिक तो हम कतौ के नहीं रहब मालिक, हम कतौ के नहीं रहब। तऽ अपन बेटा के बतैयौ, अपना बेटा के बतैयौ कि कतऽ देखबाक छै और कतऽ नहीं देखबाक छै, कोन रास्ता पर चलबाक छै और कोन रास्ता पर नहीं चलबाक छै। मालिक नहीं तो जिंदगी से हाथ धो देब। नहीं मालिक, अहाँ के बेटा के अधमरा कऽ के गाछी में छोड़ि देलहुँ हन, उठा कऽ ओकरा दिमाग के इलाज करबैयौ। हम समझेबै। इलाज करैयौ कर। समझेबै। ई तू की केला रे मंगलवा, तो की केला रे? कनिकबो नहीं सोचली जे हम कतऽ आ मालिक कतऽ। उनका सामने में हमर कोनो हैसियत नहीं अछि आ तखन तो जे छै से एहन काज केला, एहन काज केला। बाहर चल, बाहर चल तो, बाहर चल। तोरा की कहने छलियौ हन? हैं? तोरा कहने छलियौ कि फोपी के रख के, फोपी के देखभाल के जिम्मेवारी तोरा छै, लेकिन तू की केलही? तू कोनो बात एकरा समझाबै छली? चल जा। आइ के बाद ई घर से कतौ नहि जेबाक चाही। एकर पढ़नाइ लिखनाइ सब बंद कर, कियाकि इज्जत मान प्रतिष्ठा सब ई खत्म कऽ देलकौ। अपन घर खानदान के जे भी नाम छलै हम सब मिट्टी में मिला देलकै सब। चल तू घर में चल, घर में चल, घर में चल। बंद कर एकरा, बंद कर घर में। आइ के बाद ई कतौ पढ़ल लिखल लए नहि जेतै, कतौ पढ़े लिखे लए नहि। बंद कर इधर। सुन, कतबो ई कहो खोले लए, घर नहि खोलिहे तू। खाना पीना एकर सब बंद कर। एकरा हाथ से ओकरा पास में जब मोबाइल है तो मोबाइलो छीन ले। उस सारा प्यार के एहन भूत एकरा माथा में दऽ देने छै जेकरा माथा से प्यार के भूत उतरि नहि रहलै हन। ई सब किछु बिसरि गेलै हन, सब किछु बिसरि गेलै हन और बुढ़ी उठा कऽ ई समाज में चलऽ नहि देतौ। हम कहीं, हम कहीं केहनो भी लड़का देखो, केहनो भी लड़का देखो 1 से 2 दिन के अंदर में एकर बियाह करेबै, बियाह करेबै। अगर नहीं बियाह करेबै तो बात बहुत आगा बढ़ जेतै। सुन, तोरा घर नहीं खोलऽ के छौ, एकरा खाना पीना नहीं दै के छौ, कोनो मोबाइल नहीं दिहे। बिना पूछल अगर कोनो काम केला तो सीधा गर्दन तोरा उतारि देबो। चल जाओ, काका काज कर। लिया के बाहर खोल के निकल के चल जाओ, भाग जाओ छोरा संगे, भाग जाओ। अपने मारे में हमरो बर्बाद। हम अहाँ के गोर लगे छी फोफी, जेना यहाँ के भैया कोई तेहने कोई लिया नहीं तो अगर ओकर बात जे नहीं मानबै तो वो हमरो मार देता, यो हो के मार देता, वो खुद मर जाते। अगर घर में सब मरिए जाते तो ये घर रहिए का कौन फायदा, कौन फायदा ये घर रह का? कोई फोफी, हाँ हमर बात मानू, जे अहाँ के भैया कहैया उहे करू। जाओ घर में जाओ। यार भौजी रे। हेलो हेलो मंगरुआ। बौआ, हम मगरुआ नहीं, ओकर बाबू बाजै छियै। काका अहाँ कहाँ छै मंगरुआ? की भेलै मंगरुआ की? तोहर भाय जे छै मंगरुआ के तत मारि मारलकै, तत मारि मारलकै जे जान टा नहि लेलकै, मारैत मारैत मुँह कान थौआ कऽ देने छै। हे की कहै छियै काका? हमर भैया मारलखिन ओकरा? ई तऽ गाछीमे बेहोश पड़ल छलै, गेलहुँ तऽ ओहिठामसँ जेना तेना उठा कऽ अनलहुँ, डॉक्टर लग लऽ गेलहुँ, पट्टी तट्टी करेलियै, आ एखनो बेहोश पड़ल छै। काका जखन मंगरवा के होश एतै तऽ हमरा कहब, कहब हमरा। बाबू कहलिया केकर फोन आयल छलै? केकर फोन आयल छलै बाबू? बौआ फोफी के फोन छलो, तोरा दिया पूछे छलो बौआ, तोरा दिया। फोफी के फोन छलै बाबू? हमरा से किया नहीं बात करेला बाबू? हमरा से किया नहीं बात करेला बाबू? बाबू हम एक बार मिले ला चाहे छी ओकरा से बाबू। रे ओ बाप। घबराइत होते, ओ घबराइत होते, ओ परेशानी में होते बाबू। रे हमर बात सुन ओकरा से बाबू रे। मिला ले। मिला रे दे बाबू। तोहर जान बचतौ ना तो एक से एक लड़की तोरा भेटतो रे बाबू, एक से एक लड़की, आ जब जाने चलि जेतौ तो की करबी? हम कोना रहबै रे बाबू? देखा बाबू, भले हमरा जिंदगी में 100 लड़की किया नहीं चलि आवे, लेकिन फोफी अलावा केकरो और तरफ हम नहीं ताकबे। सिर्फ शादी ओकरे से करबे बाबू, ओकरे से हम करबे, भले हमरा जान किया नहीं चलि जाए, भले हमर जान किया नहीं चलि जाए बाबू। नमस्कार छुनालाल। नमस्कार नमस्कार। देखू अहाँ सबके हम एहि दुआरे बजेलहुँ हन कि हम अपन बहिनके विवाह करऽ लए चाहै छी। हमरा पास एते धन दौलत अइ जे हम अपन बहिनके विवाह 12 से 12 घरमे कऽ सकै छी, मुदा अहीं सबके घर एहि दुआरे हम चुनलहुँ ताकि अहाँ सब हमरा बहिनके खुश राखि सकू। एगो कहावत में छै कि रिश्तेदारी कखनो भी अपना से नीचे ही करी, अपना से पैघ घर में नहीं करी, नहीं तो ओतऽ गेलाके बाद हैसियत और कमे भऽ जाइ छै, ऊंचाई और कमे भऽ जाइ छै, ऊंचाई बढ़ै नहि छै। अहाँ सबके घर दुआरि बनबऽ खातिर जे भी पाइ कौड़ी लगतै ओ हम बादमे सब अहाँके देब। अहाँके बेरोजगारी यऽ, अहाँके बिजनेस करऽ खातिर भी हम अहाँके पाइ कौड़ी देब। बस शर्त एके गो यऽ कि हमरा बहिनके समझा बुझा कऽ और अहाँके अपना घरमे रखऽके यऽ। ओहि लए अहाँ कनिको घबराउ नहि। अरे यहाँ बहिन के कोनो तरह के दुख नहीं होई देऊ हम अपना घर में, कोनो तरह के नहीं, बहुत सुखी से राखब। हम इएह सोचै छियै एहि बंगलामे हमरा बेटाके केना शादी हेतै, हम कहाँ गरीब ओहि लए छी। अहाँ कनिको नहि घबराउ, गरीब अहाँ छियै, लेकिन जकरा साथ अहाँ हाथ मिलाबऽ जा रहलियै हन, हमरासँ रिश्ता जुड़लाके बाद अहाँ गरीब नहि रहबै। अहाँके अमीरी के उस शिखर तक हम पहुँचायब जतऽ तक अहाँ सोचने हो नहि हेबै। बस एक बेर हमरा अहाँके रिश्तेदारी मजबूत भऽ जाय। अय कहाँ गेलहुँ? पहिले कने आब होइया। कखन से अहाँके भैया आवाज मारि रहल है। ओ घर कुटुम सब आके आगना में बैसल छै। भैया जे कहिया से खो लिया, नहीं तो भैया के कितने बड़का बेइज्जती होते। चलू फूफी चलू। भौजी अहाँ कहै छी बात, अरे अहाँ तऽ सब कुछ न जानै छियै कि हम मंगलवा से प्रेम करै छी, हम भला दोसर से शादी कोना कर सकै छी? अगर हम दोसर से शादी करियो लेबै भैया के कहला पर, अहाँ के कहला पर, खुश नहीं रहबै, जिंदगी भर खुश नहीं रहबै हम दोसर से शादी केला के बाद। कियाकि बस करू फोफी, एके बात के रपटा लगेले छी अहाँ, आँय? मंगरबा के घर पर चारो छै, आँय? ओकरा की हैसियत है? और देखू अहाँ के भैया कते सुंदर घर में अहाँ के शादी बियाह कर रहल है। जिंदगी भर खुश रहो, कोई चीज के दुख तकलीफ नहीं होते। अहाँ के भैया अहाँ के लिए अच्छा के लिए कर रहल है, वो कभी कहते हमर बहन दुखित रहे, आँय? चलू जे अहाँ के भैया कहे बस वही में हो कर। भौजी, अरे भैया हमरा कतबो मातबर घर में किया ने बियाह शादी कर दे, कतबो बड़का कुबर के खजाना हमरा किया ने दऽ दे, लेकिन तैयो हम खुश नहीं रहबै। हम जकरा से प्यार करै छियै ओकरा साथे नमक रोटी खा कऽ हम खुश रहबै, सुखी रहबै। ई सब बात अहाँ सब किया नहि बुझै छियै? कखन से कुटुम बैसल छै बाहर में आ नहि पानि आ नहि चाय किछु लऽ कऽ नहि एलै हन। अरे जल्दी से पानि चाय लऽ कऽ आउ ने। हे भगवान, फिर अहाँ के भैया आवाज देलक, जल्दी से नहीं चलू ना तो फिर गुस्सा हो जाते हैं। हमरा नहीं जाए के, हमरा नहीं जाए के। हे भगवान, फिर मरबती हमरा, फिर मरबती। कहलहुँ अपने सब बतियाउ, हम कनि 2 मिनट में अबै छी। ठीक छी। तखन से तोरा कहि रहल छियौ, आवाज दऽ रहल छै, सुनाई नहि दऽ रहल छै। कहाँ गेलै फोफी? यो एक झुक से ओकरा समझा रहल छी, सही बेर समझेली, एको बेर बात नहीं माने छी। तऽ कुटुम बैसल छै, देख कतबो आनाकानी करे, लेकिन उ जे चाहते जे हम ओकरा मंगरवा से बियाह करा दियै, ओ कखनो नहि भऽ सकै छै। ओकरा कहियो भी शादी हेतै तऽ एकरे से, जकरा हम अनलियै हन ओकरा शादी करबै लए। कहाँ छौ उ? घर में छै। तू एतऽ नीक भऽ रहल हन पर कुटुम एतऽ बैसल छै। कोन जाति कऽ मारि देबो, कट जाति कऽ। अरे अल्लाह नहीं, घर को तू किया नहि बना दियो? तऽ सुन सुन, अरे अगर तू अगर नहीं एलही अखन तो सोहरदे मन से चाय पानि लऽ कऽ कुटुम के पास में सही समूह कऽ कऽ घर बंद कऽ कऽ पेट्रोल छीट कऽ एगो लाश में 3 गो लाश चढ़तै। तोरा भौजाइयो के मारि देबो, तोरो मारि देबो, आ हमहूँ आगि लगा कऽ मरि जायब। आ फैसला तोरा हाथ में छौ, देख ले तोरा अबै के छौ कि नहीं कि 3 गो लाश एतऽ चढ़तै। लऽ कऽ अभी एकरा। फोफी भैया अहाँ के सही बात कह, अगर जहाँ नहीं जाबे अपना तीनों कोई के पेट्रोल छीट के मार देते, अब खुद मर जाते। एना करू फोफी, हम अहाँ के गोर लगे छी, हमर बात मान लिया फोफी, ना तो अपना दोनों कोई के तो मार देते, तो मार देते, खुद के पेट्रोल छीट के मर जाते। बात मान लो फोफी, चल फोफी, हम अहाँ के फेंक पकड़े छी, बात मान जाओ फोफी, बात मान जाओ, चलू। कहलहुँ बहुत परेशानी में छी अहाँ, की कोनो बात? नहीं, बात कथी रहते, एहि दुआरे परेशान छी कि विवाह के हम सोचि रहल छी जे ज्यादा दिन समय नहि लेल जेतै। अगर बात विचार सब किछु भए गेलै आ लड़की अहाँके पसन्द भऽ जायत, लड़कीके अहाँ पसन्द तऽ हेबे करबै, तुरंत अंगूठी पहिरा कऽ आओर चट मंगनी पट विवाह अहाँ दुनूके करा देल जाउ। हमरो सबके तऽ इएह विचार यऽ। कहलहुँ जे पंडीजीके फोन कऽ कऽ पूछलियै, तू कहलखिन कि बहुत उत्तम दिन छै, अखनो अगर चाहब तऽ भऽ सकैए। लिअ राखू। मुस्कान, मुस्कान, मुस्कान के साथ में रिश्ता हेबाक चाही, मुस्कुराहट के साथ में। देख लियौ। देखू लड़की हमरा बड़ पसंद। कुर्सी दो, बैठाओ। बहुत नीक, बहुत सुंदर लड़की है बाबू। हाँ बौआ। तोरा केहन लगला? हमरा तऽ बढ़िया लागै छै बौआ, एकदम संस्कारी बुझा रहल छौ। नाम की भेलै अपने के? नाम बताओ, नाम, अपन नाम बतैयौ। शरमाइ छै। अरे नाम बताही। नाम हमरा बुझाया लड़की शर्मा रहल छै। हाँ, शर्माइ छै। शर्मा रहल छै, लेकिन कहतै। नाम बता, नाम बताही। फोफी कुमारी। फोफी कुमारी, बहुत सुंदर नाम यऽ। ओना हमर नाम भेल चुनालाल आ बाबूजी के नाम झुनालाल। कहलहुँ। हाँ। नाम गाँव तऽ सारा चीज बात भए चुकल यऽ। जी जी। सिर्फ हम लड़की देखाबऽ लए चाहै छलहुँ हन जे अहूँ लड़की के देख लियौ और लड़की भी लड़का के देख ले, कियाकि एकरे साथ पूरा जीवन बिताबऽ के छै, पूरा जीवन बिताबऽ के छै। देख ले। कहलहुँ। हाँ हाँ। अगर लड़की पसंद यऽ तऽ जे रस्म होइ छै, जे शगुन होइ छै, ओहिमे देरी नहि करू। ले बौआ, औंठी पेन्हा दी औंठी। हाँ हाँ। हाथ आगे कर, हाथ आगे कर, हाथ के तोड़ देबो सीधा। हाथ आगे करो, चलो पहिराओ। चलो, चल बैठ। कहलू कुटुम, आइ के आइ शादी हेतै। कहलहुँ, जबरदस्ती बियाह ठीक नहि छै। जतऽ कहै छी फूफी दे, ओतै कऽ दियौ। आब तोरा सब पूछि कऽ हम काज करी? हूँ जाकऽ एकरा तैयार करही, आइ के आइ विवाह हेतै। चल जो। कहलहुँ। हाँ हाँ। आइ के आइ विवाह हेतै। जरूर जी। अहाँ सब तैयार भऽ कऽ मंदिर पर आउ, हमहूँ तैयार भऽ कऽ एकरा लऽ कऽ अबै छी और आइ के आइ हेतै चट मंगनी पट बियाह। देखू, अहाँके और हमर बियाह तऽ भऽ गेलै, लेकिन एहि शादीसँ हम खुश नहि छी। अहाँ सोचबै कि शादी कऽ कऽ अयबे केलहुँ हन, फिर एहन बात किया बजै छी? बजनाइ जरूरी छै। ऐसे पहले भी बहुत कोशिश केलहुँ अहाँके कि कुछ बताबू, हम बता नहि पेलहुँ। ई शादी ना हमर मर्जी से नहि, जबरदस्ती भेल छै, जबरदस्ती। हमरा पता है कि हम बहुत सारा सवाल करबे, लेकिन फिर भी कह दू हम कि पति पत्नी के रिश्ता बहुत पवित्र होइ छै, 7 जन्मों के बंधन होइ छै, लेकिन हम अहाँ के ई जन्म भी साथ नहीं दऽ पाए। अगर अहाँ हमरा अपना साथ रखब तो बुझियो गई जिंदा लाश के तरह अहाँ के साथ रहबे, किया कि हमरा तन मन में, हमर दिल के हर एक धड़कन में कोई और बसै छै। जे भी कहलो सबटा बात हम सही कहलो। हम केकरो और से प्रेम करे चलिए और सब दिन सबके कहते रह गेलिए कि हम जब भी शादी करबे तो ओकरे से, ओकरा अलावा और केकरो से नहीं। लेकिन फिर भी हमर भैया भौजी हमर बात नहीं मानल और जबरदस्ती अहाँ से शादी करवा दिलिए। ई सारा बात अहाँ के एहि दुआरे बता देला, फिर बाद में हमरा से कोई गलती हो तो हमर दोष नहीं दे, ई नहीं कहब कि हम एना किया करे छियै। ताहि दुआरे सारा बात हम पहले ही क्लियर कर देला। हमरा से कोई तरह के उम्मीद नहीं रखा। देखू, ई सब बात हमरा नहीं पता छै। अरे ई सब बात के जानकारी रहिता तो हम शादी नहीं करता। खैर, अब की करबे, आब तऽ अहाँके हमरा साथे शादी भऽ गेल। हमरा पता यऽ दुनिया के हर खुशी अहाँके हम देब, लेकिन अहाँ खुश नहि रहि सकै छियै। हम जोर जबरदस्ती अहाँके साथ कखनो नहि कऽ सकै छी। अहाँ जेकरा से प्यार करै छियै हम अहाँके ओकरा से मिला देब। बौआ कतऽ जाइ छै? बाबू तू आइ नहीं रोका, सबके गोली मार देबे बाबू, सबके गोली मार देबे। तोरा मालूम है ना कि फोपी के जोर जबरदस्ती कऽ के दोसर ठाम बियाह करा देलकै। ओकरा घर परिवार के लोग के सबके मालूम है कि फोपी हमरा से प्यार करे, फिर भी उ दोसर ठाम शादी कऽ देलकै। बाबू नहीं छोड़बे ओकरा घर के लोग। है छोड़ा बाबू। ये तोरा प्यार के भूत नहीं गेलौ या, नहीं गेलौ या। तो कहै छै कि पोपी हमरा से बड प्यार करैया, नहीं यदि तोरा से बड प्यार करतो तो दोसर ठाम बियाह नहीं करते, तोरे से बियाह करतो। बियाह के लिए हम काका, लेकिन दबाव में आपकी मजबूरी के कारण के लिए हम बियाह अपना मर्जी से न। अरे हम तो प्यार मंगरुआ से करे छे और हमेशा जीवन भर एकरे से करत रहबे। हाँ मंगरुआ से, हाँ मंगरुआ। की हम सुन रहल छी? सही कहै छियो, हमर भैया जोर जबरदस्ती हमर बियाह हिनका से कर देलखिन। ओहि के सामने हम कुछ नहीं बाजि पेलियै, किया कि भौजियो के मारे पीटे, अपनो मारे के धमकी दे, हमरो मारे के धमकी दे, ताहि के कारण हम शादी बियाह कर लेलियै। अहाँ सब किनको घबराउ नहि। अरे जबरदस्ती फोफी के शादी हमरा साथे तऽ भऽ गेल, लेकिन जनैते छल फोफी तनैते यऽ। हमरा सारा बात अहाँके बारेमे बता देलक फोफी कि अहाँ से सच्चा प्यार करैया फोफी और अहेंके चाहैया। ताहि दुआरे दोस्त एहि पाग के, एहि माला के असली हकदार अहाँ छी, ई लिअ। दोस्त ई की अहाँ बाजि रहल छी? हम सही बात बाजि रहल छी। अरे शादी बियाह के जोड़ी बंधन ऊपर से बन के आबै छी, अपन मर्जी से नहीं। इंसान जोर जबरदस्ती कऽ कऽ रिश्ता किया नहीं लगा दे, लेकिन शादी ओकरे साथे होइ छै जेकरा साथे ऊपर से बन के जोड़ी बंधन आयल रहै छै। दोस्त अहाँके लाख लाख धन्यवाद जे आइ अहाँ हमर पैर लौटा देलहुँ, अहाँके लाख लाख धन्यवाद। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए, एकरे कहै छै सच्चा प्यार। जोर जबरदस्ती शादी बियाह नहीं होइ छै, जेकरा किस्मत में जे रहै छै ओकरे होइ छै। आइ देखियौ जेकरा साथे प्यार करै छलै आइ मिल गेलै ने एक जगह, कते खुशी मिलै छै। कि ई हम सही के लिए कि गलत के लिए कमेंट में जरूर बतायब अहाँ सब।